चुप रह ने रे बौआ। रे। दूध पियाब, दूध पियाब। अपने मरै छी, दूध पीबू, हमरा नहि होश यऽ। आहिरे बा, गे गे मगिया। की यौ? गे बौआ, कोन है तू? कथी करल छी? हम की करब बौआ के? देख, हम अपने मरै छी, लगैया छन छन हमरा जी झिकने जाइया। आहिरे बाई, कथी बाजि रहल छै? अगे आँचो एतऽ जे जरि रहलै हन, ये कथी होइया तोरा? हमरा की होइया? हमरा लगैया सौंसे देह जरल जाइया। देह जरैया? हाँ। देखियौ, आइ गे भोरे उठ के सिंगार पेटार कऽ लेले हन, आइ लो लिपस्टिक लगा लेले हन, आ कहै छै हमरा मोन खराब है, देह जरै है। ए मर्दाबा, लो लिपस्टिक कखन लगेलियै? ई तऽ हमरा लगैया मुँह के फाड़ने जाइया, इएह ने इन्फेक्शन भऽ गेलै हन आब। ये तोरा हमरा तऽ तरह तरह के बीमारी धरतौ। की की लगा लै छै मुंह में, आ लोलना थोड़ना आ लोल के जे गुलाबी रंग ना तऽ बना दै छै क रे टुनकी बा, बीमारी धरबे करतौ ना। हमरा बीमारी धेलकै? तूहे तऽ हमरा 75 गो बीमारी धरा देला रे टट्टी बा, आब नहि हम जियम। जखने खाना के बारी अबै है, खाना बनाबे के टाइम अबै है कि आइ उई करे लगै है, आइ उई। चुप ने के के। आ तेने ई खराबा है, तेने ई है, एनी टाइम कानिते खींचते रहे, कानिते खींचते रहे। की करू की नहीं से नहीं जाए, माथा पच्ची भऽ गेल हमरा। यौ यौ, आब नहि यौ यौ, हमरा यौ केना दिल लगैया, लगैया प्राण निकलि जायत, मन चिंतन करैया, विचलित होइया। गे अखने की देर पहिले तू ठीक छली ना? आय अहाँ केनाहु कतऽ होशमे कहलियै जे ठीक भऽ जेबै खानामे, आब हमरा देह नहि यऽ, लगैया पोरे पोरे दर्द करैया, आब लगैया कल कल देह हमर छूटि रहल से सब यऽ। नहीं चलतो, चार धो गेला, चार धो गेला, उधर में लगा जल्दी। अहाँ नीकसँ खाना बना लिअ। ये हमरा बुते खाना केना बनतै? हमरा काजो पर न जाके है। हमरा आब नहि होश यऽ, हम जाइ छी सुतै लए, अहाँ खाना बना कऽ लऽ कऽ आयब। आर सुनू ने, एक गेट बर्तन रखल छै से के नीकसँ धो लेब, आइ चूल्ही आर झाड़ि बहारि कऽ नीप देबै। बाप रे, किस्मत छला हमर जे अथी भऽ गेल। आ, कहलहुँ खाना बना कऽ लऽ कऽ आउ, हमरा बच्चो हकरैया। हँ, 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 हँ। बुझियौ तऽ आइ लोक सब की कहतै जे मर्दावा भऽ कऽ बर्तन मे जे जा रहलै हन। आइ हमेशा मोगिया नाटक पर नाटक कऽ दै है, कखनो ई होइ है तऽ कखनो उ होइ है। बुझियौ तऽ ई बर्तन धोबै तऽ लोक सब की कहत हमरा जे मर्दा भऽ कऽ बर्तन धो रहलै हन? कोइ देखै नहि ने है भाई, आँय? तऽ प्रतिष्ठा पर पड़ि जायत। आब की करू? आँय, नहि बनेबै सोनेबै तऽ केना खेबै खाना पीना? हमरा साला किस्मते है फूटल। ई दोसरे तेसरे ई मौगी खाली खा कऽ जे है मोटकी भऽ गेल हन, आ कोइ हमरा बेमारी हो गेल हन, पेट दुखाइ है तऽ माथा दुखाइ है तऽ देह जरै है। आँय, आ ओ छाड़ा जे है ओहि चक्करमे हकरैत रहै है, ठीक से ओहो जे है चुप नहि रहै है। की करू की नहि से नहि जाए, घरे बहरा सब कुछ हमरा जे अकेले करे पड़ै है। एहन करै छी। अरे ओकरा जे इलाज नहि करेबै तऽ सब दिना हमरे बर्तन मैजे पड़त। ताहि दुआरे देखै छियै कोनो डॉक्टरके जे ओकरा इलाज कऽ देतै तब ने हम जे फ्री रहब घर से, आ ओ घरमे करतै। कहिया तक हम जे बर्तन बासन मैजब? लोक सब देखत तऽ हँसबो करत। की कहै छी, एगो झंझट रहै तब ने। आहे बाप रे, देखै छी, देखै छियै कोनो डॉक्टरके। गे गे मौगी, पसैर कऽ जे सुतल छी जे तोरा ई बात सुहानता बुझाइ हौ जे मर्दवा बर्तन माजि माजि कऽ देतौ आ खाना बना कऽ देतौ? यौ, हमरा मोन खराब यऽ तऽ हम की करब? गे कथी होय हौ हमेशा जे यहाँ यहाँ ही कहै छै छोड़े सबसे चुप रह वाला फिर छड़ा के मारै है हमरा खा जो बाप बेटा मिलकर दुनू खा जो गे कथी होय हौ जल्दी बाज ना जे हम कहिया त खाना पीना बना घर में बैठ के गए हमरा सौंसे देह जरैया कथी सौंसे लगैया देखियौ धनरा देखियौ देखो त देह जरै है कुछो है आइ देह केना दुआ ठंडा है या कोई जे में देह जरै है यौ भितरिया बोखार यौ यौ किया ने बात समझै छियै अहाँ तऽ एको रत्ती बुझबे नहि करै छियै भोरे भोरे जे है लेप लै छै मुँह में न मोट लोल पॉलिश लगा के टाइट भऽ जाइ छै आ कहै छै बीमारी भेने आँय हमरा लगैया कि झिकैया भीतरे भीतरे हमरा लगैया की भऽ गेल हलखिन भीतरिया बीमारी बुझाओ की आँय चाइरे पर सोठ लगतौ ना ई भीतरिया बीमारी खत्म भऽ जेतौ आ भागि जेतौ लहरिया सराय मारि दिअ मारि दिअ हमरा एक खून पीबा के जिंदगी भर अहाँ दूध पीबैत रहबै मारि दिअ हमर दुख तऽ अहाँ बुझबे नहि करै छियै सब तोहर अहाँके दुख काज हम भऽ कऽ बुझै दै छियै। छलहुँ खाय लए। हाँ एक दिन अहाँ गेलियनि बर्तन माजे लए तऽ एते हमर दुख नहि पतियाइ केहन मौगी आबि गेल घर में से नहि जाए आँय केहन आबि गेल कुछ नहि हमरा फुरा रहल हगै एहन का घरो घरा जब बिक जाए तो ऐसा हमरा कोनो अथी नहीं है पहले तू अपन इलाज करा ले तू पहले इलाज करा फोन लगा डॉक्टर बा के फोन लगा एते बात जे अहाँ पहिले प्यार से बोलतियै रहे तऽ आओर हमरा बीमारी नहि बढ़ते रहे आब तऽ हमरा लगैए होशे नहि यऽ हँ हेलो हेलो हाँ लिअ बात करू हँ hello hello I am doctor Tata Safari घर है मेरा मुसरी घरारी और करता है मैं कच्चा बादाम का व्यापारी कहो, आ हिरे किसने बाप। फोन किया है गे मोगिया गे गे कोन कच्चा बादाम वाला के फोन लगा देली नहि यौ ओ कच्चा बादाम के व्यापारी करै छथिन आ बहुत बढ़िया आ डॉक्टर हिरे साहब बाप। छथिन आ हेलो हाँ बोलो अरे डॉक्टर साहब अहाँ जे है कच्चा बादाम के व्यापारी करै छियै क्या बात करता था हाँ, कच्चा बादाम का व्यापारी पहले करता था हाँ। जब से लॉकडाउन हुआ गाड़ी घोड़ा बंद हो गया तब से हम डॉक्टर बन गया ओ आब डॉक्टर वाला काज करै छै नहि हाँ बोलो कहाँ आना है एहन करू ढोरहायपुर में आबि जाउ ढोरबा घर पर ओके बुझलियै हाँ हाँ कलकतिया गाछ लग हमर घर है okay I am just coming now ठीक आउ डॉक्टर आ रहल हन एगो ई तऽ एकदमे छड़ा नहि चुप होय है एकरा ओने लऽ जाउ आइ कल भरि कत एकरा हम किया लगबै गे दूध पिए ला कोने है तो ओकरा हम चुपा दियै तऽ पिया दै ने मर्दावा तै ने हम अपने मरै छी एकरा हम दूध पीबै छी अरे वाह doctor Tata Safari coming doctor साहब आबि गेलियै यस अरे हमरा बहू के जे है भोरे से मन खराब है बुझलियै ओ हाँ आइ आराम करे है आ दुख जे है पते नहीं लागल कोन दुख है कोन दुख नहीं तो जल्दी पेशेंट को बाहर निकालो हम अभी चेक करेगा बाहर निकाले पड़तै हाँ जा देखियौ केना परसेंट के निकालू रे बाप ये निकाल बाहर जल्दी उठना ये कौन है अरे ये है हमार लड़का है ओ दूध पियला जे किलो है काट काट रहल है एकरा जल्दी कोरा- उतर ना गई कोरा के ओने के दिया ने अरे जल्दी करो ने बाबा हमको दूसरा क्लिनिक पे जाना है देखने के लिए आहा उठा ये डॉक्टर सफारी से तुम चौकी उठवा दिया हाँ हाँ, हमारा कंपाउंडर देखेगा तो हमको बेइज्जती करेगा बोलिए आपका पत्नी का क्या हुआ है डॉक्टर साहब अरे भोरे छे मौगी हमर जे यहाँ यलम आ यलम कर रहल है यहाँ ना बोखार है ना कोनो सर्दी है लेकिन है कथी से कोनो बाते नहीं पता लग रहल है हम तो कहै छी कि जल्द से जल्द एकर इलाज कऽ दियौ ताकि बहू हमर ठीक भऽ जाए आ बस हमर घर हल हल फूल हल भऽ जाए हाँ हाँ इलाज करेगा पर इसका बीमारी कौन कौन सा हो रहा है अरे हम की जाने गेलियै हम एतने बात जानै छियै कि हमरा बहू के इलाज कऽ दियौ ए ये डॉक्टर जी सुइया दियौ जल्दी यौ डॉक्टर जी सुइया दियौ जल्दी यौ डॉक्टर जी मौगिया हमर भोरे सँ छै बेमारी यौ आ दूध पियैला चिलका हमर दूध पियैला चिलका हमर काटै छै बपहारि यौ यौ डॉक्टर जी सुइया दियौ जल्दी यौ डॉक्टर जी सुइया दियौ जल्दी यौ डॉक्टर छी मौगिया हमर भोरेसँ छै बीमारी यौ आ दूध पियैला नूनू हमर दूध पियैला चिलका हमर काटै छै बपहारी यौ डॉक्टर साहब हाँ हाँ हमरा बहू के तें सुइया दवाई दियौ जे तुरंते जे टुनमुना जाय अभी हम चेक करके बताता है चेक कऽ के बताओ जल्दी क्या हो रहा है यौ डॉक्टर साहब यौ सौंसे देह धा धा जरि रहल यऽ यौ हाँ पूरा देह जल रहा है हाँ यौ कब से यौ एक भोरे से जरै यऽ देह अरे बाप रे बाप लगता है तो पूरा फट्टी जल गया होगा हाय अरे चोट्टा हाँ भिनसरे से इसका देह जल रहा है तो हमको फोन काहे नहीं किया जो अभी हमको बुलाया है हाय एको बार कहाँ धुआं फेंका है आय अरे ये चार है तो धुआं बाहर फेंकेगा है तो कथी है ये देह है देह ये अंदर ही धुआं रहता है बाहर नहीं फेंकता है आई रे बाप अंदर का भेलै ई देह लहराई हाँ आब नहीं जियम आब सुनो इसका 5,000 रुपया खर्चा लगेगा जल्दी पैसा लाओ 5,000 रुपया लगेगा हाँ है ई कौन बात कहता है ई छोट सन के बीमारी है देह खाली जल रहा है तो उसमें 5,000 रुपया लगेगा छोटा ये छोटका बीमारी है हाँ? अरे देखो घर में आग लगता है तो दमकल बोरी मंगवाता है लाख लाख रुपया खर्चा करता है हाँ और इसका देह में आग लगा है देह में अरे ज्यादा पैसा लगना चाहिए था हम तो कम बताए 5,000 रुपया जल्दी लेके आओ कितने पैसा कहै छै 5,000 रुपया हाँ सरकार हमरा बहू के केनाहितो जे है आगि बुता दियौ अरे हम ताकि ठीक भऽ जाए वही ना हम 5,000 रुपया जो मांग रहे हैं ऐसा सुइया देंगे कि पूरा देह ठंडा हो जाएगा ठीक पानी पानी हो जाएगा पाइ लऽ कऽ अबै छी जल्दी लेके आओ और वाह अभी हमको फोन करता है हाँ लू पैसा लू पैसा लू सरकार पूरा 5,000 है हाँ पूरा गिनती के साथ है ठीक हो देखो ऐसा सुइया मारेंगे ऐसा सुइया मारेंगे ऐसा सुइया मारेंगे कि पूरा देह पानी पानी ठंडा हो जाएगा पानी ठंडा हो जाएगा कि बहु मेरा टनमना भी जाएगा अरे बुझा टनमना जाएगा देखो ना बढ़िया तरीका से ठीक है हम धरे छी बाबू के हाँ देने रहिएगा है ना दिया हुआ हाँ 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 दियो दियो जल्दी गाय दांत पिसने रहा दांत पिसने रहा ना हाँ, गे हाँ। दांत पीस लिया दांत पिसने रहा ठीक है ना हाँ हाँ पिसने रहा पिसने रहा कितना जय हो गया हो गया हो गया ई बाप रे रे पंगा पोता डॉक्टर बा हाँ, रे हमको तो सुइया काहे दे दिया हमरा बहू के ना देता पता है पागल है हम हाँ, पागल है हाँ, जब पैर में घाव होता है तो दवाई कहाँ खाता है मुंह में खाता है मुंह में खाता है ना हाँ और तब ना पैर का घाव ठीक हो जाता है हाँ से तो ठीक हो जाता है हाँ इसीलिए तुमको सुइया दिया है हाँ। तो तुम्हारा घर वाली को ठीक हो जाएगा हम जाता है अरे ज्यादा बाप। बोलने का नहीं बाप रे बाप ये हमरा छुतर लहरै है गे यौ आब हमरा देखियौ आब हमर मोन एकदम ठंडा ठंडा लगैया हाँ तोरा ने केना मन ठंडा होतौ बीमारी धेने हो तोरा या डॉक्टर बा सुइया हमरा घुसेर देलक चुन सुतर पर आइ केना भऽ हमरा गेलै के से नहि सुइया जाय दे चाहे हमरा दे बात तऽ एके भेलै ने ये ऐसे बढ़िया तू कहती जे भले गजारि दीतै आइ देखी तऽ बाप रे अखन तक लड़ैया हमर पिछाड़ी कहलहुँ कि यौ हाँ एगो जाउ ने दोकान से एगो बिस्कुट नेने आउ ने। खाना आर नहीं नीक लगैया के। तैन कतरा बजत लाज होइ है आय देखली ने सुइया द का चुत्ता डैमेज क देने है। देखियौ। अब केना लंगड़ाइते लंगड़ाइते जाब चौक पर। सुइया अहाँके दै चाहे हमरा दै, बतबा तऽ एके भेलै ने। हमरा आनि दिअ, केना हम बच्चा के दूध पिएबै भूखले आ पेटे। तऽ ओहिना उद्गार हो जे भने मर्दाबा के दऽ देलक सुइया। हँ आबै छियौ, आबै छियौ हम। जते पेड़ के हो पेड़ ले। ओ नहि पेरै छी। हाँ। जाउ। चुप ने। केहन एक्टिंग लागल हमर? बड नीक लागल। जल्दी लाउ। हाँ हाँ लिअ। कहलहुँ। हाँ कहू ना। हाँ, अपना घरवाला से रोज के अहिना पैसा हम ठकैत रहू। हाँ, हाँ। समझलिए? हाँ। अहाँ आबैत रहम, अहिना हमरा इलाज करब। हाँ लिअ, अपना दुनू आए कमीशन बन जाए। हाँ, जाओ जल्दी जल्दी भाई। डॉक्टर साहेब रे, इलाज तऽ यहाँ तखने कऽ देलियै। नहीं तऽ नहीं। अखनी की कऽ रहल छियै? नहीं नहीं, वो हमर एगो इंजेक्शन गिर गेल छलै सुइया यहाँ पर। हाँ आया, देखियो मिल गेलै, मिल गेलै। ओ! यहाँ गिर गेल छलै, देखियो तऽ। इंजेक्शन अहाँके जे गिर गेल छलै हाँ नहि? हाँ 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 हाँ। आ अखनी अहाँके हम इंजेक्शन दऽ रहल छी, बुझली? हम इंजेक्शन नहि दै छी, अहाँ हमरा कथी लए देबै? देखियौ देखियौ रे, अहाँके जे अंदर में बीमारी होतै से ठीक भऽ जेतै। नहि नहीं नहीं, हमरा अंदर में कोई बीमारी नहीं है कन। ए सरवा कहीं के, ए आ बाबू। ठीक भेलौ, ठीक भेलौ बीमारी। अरे हटा सरवा लो। कहीं के। बाप रे बाप। जो अब जिंदगी भर जे लड़ैत रहतौ, आने तऽ कहैत रहिहे चल जा। सरवा कहीं के आय। गे माय गे। जा। ई की केलिए अहाँ डॉक्टर साहब? जे डंटा में केना खून लागि गेलै गे? ई कते जुलूम अहाँ कऽ देलिए। हमरा बुझाइ है जे डॉक्टर बा के बाबा सिर तऽ नहि छलै। केहन अहाँ छियै? आहि रे बा, कथी कथी कऽ देली से नहि जाय। आइ गे, तोरा कनिको शरम विचार नहि भेलौ बेलजिया? आइ मर्दबा से रुपैआ ठोके के खातिर तू बहाना मारै छी आ कहै छै हमरा बीमारी देने है। हम केकरा कोन मर्दबा से पैसा ठकली हन जे एना बोलै छियै आँय? जे नहि हम नहि देखो मर्दबा तका तू टहला ली हन। ई की कहै छियै? सब बात एकदम झाँकि कऽ देखलियौ हन जे डॉक्टरवा संगे की की बतियेले हन तू फुसुर फुसुर सुनि गेलै आ रुपैआ के बंटवारा केला हन। हमरा रुपैआ के तू ए काय कर छे मर्दबा के? तू ठकै छी गे, मर्दबा के ठकै छी? प्यार से मांगते हमरा से पैसा कौड़ी जे हमरा ई लिए के ऊ लिए के, तऽ हम दऽ दितियै, लेकिन तू बहाना ई डॉक्टरबा झूठे फूस के बजबे लागे। आय सिखा बुद्धि कऽ के से से रुपैआ ठका। मारि दिअ, जेहने करनी तेहने भरनी। पैसा देना में हेबे न करिए एक रुपैआ, तो हमरा जे छै से नहीं ई बहाना कऽ के हम पैसा ठकब। तऽ पाइ नहि देबै तऽ तू घर के जे अथी कऽ देबही, दोसरा आदमी के जाय बुरा देबही दऽ जे कऽ। मोन हेतै से करबै। जेना अहाँ बहाना करै छियै, पैसा रहैया हमरा से, अहाँ सत खेल खेलाइ छी, तेनाही हमहूँ खेलै छियै, खेल खेलाइ छी। जा, भाग। घर से निकाल दो, घर में नहीं रखबो तोरा हम। चुप, चिचिया रहल है का फालतू के। देखलिए सब्सक्राइबर बाबू, आय केहन हमर बहू छलै खेलाड़। आय आइयो हम जे पाइ नहि देबै ओना तऽ एना के ठकि लेतै, डॉक्टर बारे नाटक पार्टी से उठा कऽ लऽ एतै, इलाज करबेतै। आय एहन होइके चाही? एहन नहि होइके चाही। घरवाला से कुछो लिए के हुए तऽ आपस में बैठू, प्रेम से बात करू आ जे की जरूरी है से कुछ मांगियौ। ई नहि कि अहाँ जे ठोके काज करियौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे हमर बहु गलती केलकै हन से गलती अपने सब नहि करब।